बुझल रे। हाँ। तू हमरा बाबू के दारू पीली कि हम तोरा बाबू के दारू पीली? हम अपना बाबू के पीलिए, तू तो अपना बाबू के पीली। सुने रे। हाँ। पैसा जैसे होटल में हमरा पास जे छलै से तऽ दए देलियौ। हमर कन्या तरकारी दोकान करै छै, बुझली? हाँ हाँ। ओकरा लग से जे छै धमकी दए कऽ पैसा लेबै। हाँ। आ काल्हि खिना जे छै से तोहर पैसा होटल वाला सबके पैसा दे। आइ जे छै अखन 3500 के जे बिल बनलै, 1750 हमही ने देलियौ। तऽ तोहर पैसा हम दए देबौ। गरीब बाप के बेटा बुझै रे। नहि नहि, बड़ी धनीक बाप के बेटा छी। तोरा सन आदमी के डेली खरीदै छी। ठीक छै, खरीदै छी, बढ़िया वाला बात छै। आइ पर छोड़। आइ तोरा नहि नहि गीत पर भी सुन। आइ तोरा एहिठाम बेजत करैत रहौ ने, बेजत से बचेलियौ ने। चल बहुरिया से लए कऽ तू हमरा टका दए दिहऽ। कोन साल हमरा बेर कर दे? जकरा होटल में खेलही से। ए देश के प्रधानमंत्री के फोन कर देबो ना। हाँ। अखनी टोटल बिल चीर देबो। ए बाप रे। सुन ना। हाँ। तोरा से तोरा हम एबरे अभी अभी मुखिया में हम जिता देबो। ठीक छै, चल चल। जते वोट छै ने हमरा गाम के, हाँ, हाँ। सब वोट तोरा दे देबो। अखनी तोहर दारू के नशा बाजि रहल छै, काल्हि से तू तो हमरा चिन्हबो न करबी। ककरो बाबू के दारू नहि पी। अपने बाप के पीते जानो से बेसी, दारुए पी के मरि जेबी तऽ काल्हि के पीते। बाक हटा। अरे देखी, देखियो देखियो करै छै केना। हमरा धाक नहि देखा। धाक वाला बात नहि छै, आख गीत तीर पर भी चल तोरा हम। ए, केहन केहन पुलिस, केहन केहन दरोगा, केहन केहन डीएसपी। हाँ। हमरा पाछू पाछू घूर रहे। नहीं सही बात छै, नशा में तऽ तोरा लग सीडीओ सहित घूमते। हाँ, छोड़ रे। आ काल्हि तोरा की कहै छै जे एकटा गाम के लोगो ने चिन्हतो। तऽ एकटा बात बुझल। हाँ। हम रोड पर चलै छै ना, रोड थर थर कापे। अरे बाप रे बाप, ठीके है बात, बात तऽ ठीक कहै छै। चल हमरा कन्या लग तू जा, तू घुर जा। कन्या चल न तू, आइ की कहै छौ तोरा ये घर में चल न तू। कन्या भरि दिन तरकारी बेचै छौ आ तू एतऽ दारू पी के लफराइट करै छी। दर्द दिल बहुरिया के सुना लिअ। जीने का चल बहुरिया के सुना लिअ ई गीत। मजा लेगा, दर्द सीने से दिल दिल भागा लेगा। हाँ, चल न भागा ले जाएगा, तो बहुरिया ला चल पहले तब भागा ले जाएगा। बोरिया पैसा नहीं दे दे रे। देतै ना, ले चप्पल पिन, चप्पल पिन। चप्पल। कते पी लेने छै एकरा, कहिए ओते नहि पी, नहि पी। बुझलही? हाँ। तोरा बाबू के बियाह हम बरियाती गेल रहे। हमरा बाबुए के बियाह में? हम तोरा 2019-17 में पाँच देबो। हमरा बाबू के बियाह में जे तू बराती गेली तऽ तू हमरा केना फेर एके बियाह रे साफ जे मन होइ छै सएह बाजि दै छी। रे रे रे। अच्छा अच्छा बात बोल पहिले। ए तोरा कतऽ लेने जेबौ से बात। भैया देखियो। रख जो। देखियो एना भरि रास्ता काटि लेलै। ई कोन हाथ बनाने छै? छोड़ रे, छोड़ छोड़। नमस्कार। ये नमस्कार कथी के नमस्कार ये? पैसा ला पैसा। अरे भोरे भोर पहुनियो तोहनी कुछो भेवन करला, अहाँ के हम पैसा कतऽ से देब हे? पैसा रे पैसा। पीलिए अब वो जेना तरकारी खेती करके जे घर चलाबै छियै, तू ओतना पैसा ला, कतऽ से देब हम अहाँके पैसा? पैसा देबी कि तमाशा देखबी? मारबो ना धैले थप्पड़। ए बैठ। नीक नीक गप कहै छौ तऽ तुरन्त। हे हमहूँ तऽ कहि नहि छै, बुझलियै कि ना? मुँह पछना बनल आबै छै ना, पिया लियै अहाँ, सब काम करै छियै अहाँ, आबै छियै अहाँ तऽ नीक बनेला। गलती बात, गलती बात। ए अरे रे। बोलै छै तऽ गलती बात। अरे सुन सुन सुन, बोल रहे हमर से सर। हाँ। हमर से। हाँ तो और बैठ। तऽ तोरा बहुरिया हम कुछ कहै छियौ? रे। हाँ, तऽ हम खड़ा भेल छियै। साइड रह, साइड। ले ले ले। हम टॉकिंग करबै। हाँ, की करै छै टॉकिंग? कहू तऽ टॉकिंग करू। रहू ए रह। पैसा हम कतऽ से देब अहाँके पैसा? ए कते पीने छियै, होक्सी उठै छै से देखू, एते दशा केहन करने छियै अपन ये। हाँ रे दशा। हाँ, तू सी श्री देवी तऽ हम छी जितेंद्र हीरो। ए मुँह देखने छियै कहियो केहन लगैया? पियत पियत घर मुँह सब चकटा लेने छियै। हाँ, आ जितेंद्र करै छियै। एकटा बात सुन, बुझली? कथी बुझलियै? तोरा बाबूसँ हमरा बाबू कोनो धन सम्पत्ति कम नहि छै। कतेक संपत्ति रखने छियै? सब कुछ तऽ बेच बिकन के खेलियै, आ कतऽ रखने छियै अरैज के? लेगा। हाँ, अखनी सुन, हम प्रधानमंत्री कहबो ना तोरा चटका। जा पीने छियै तऽ ओकर बाद, ओकर बाद कतऽ जेतै? एहन हेकरी। हाँ। रे। की कब कहलियै भौजी अहाँ? बुझल? हाँ। हम चलै छियै तऽ रोड हिलै छै कि नहि हिलै? हिलै, भरि रास्ता हिलते गेलै। ए रोड हिलै छै कि अपना हिलै छियै ये? अपना हिलै छै पैसा कि ला, रोड हिलै छै? पैसा पैसा। पैसा हम अहाँके कतऽ से देब ये? सब कहै छी तरकारी कर करके ई सब बेच के इतना घर चलै छियै, आ तब कहै छियै हम पैसा लाउ। प्रणाम। की करै छ ई? की करै छ? की करै छी? दू पैसा चारि पैसा के रोजी कए के ई बेचारी अपन बेच के लए जाइ छै, धिया पुता के परबस्ती करै छै, आ तू दारू बेचारा सब पैसा ले ले, ई भेलै उचित? ए? तोरा घरमे मुँह उड़के तू नहि कर लो भैया से तऽ भैया जकाँ रह बाप लो। ए नीक बात कहै छौ तऽ ओकरे कहै छै मुँह पुरकी करै छै। बकरे, तोरा पैसा बेच के देने रखला बुझल रे? होटल वाला कते पैसा रहि गेलै? 3500 में 1750 देलियै, 1750 बाकी। 1750। ए, कतऽ से देब अहाँके? 17.5, 1750 होटल वाला के, 17.5 हम लए कऽ। तोरा बाबू के पैसा रह, हमरा बाबू नहि रह। ए एको रत्ती ना लाज करू, एतेक जे बीच में लोक के हमरा एना करै छै, नीक लगैया एको रत्ती ना ये? हम अपना घरमे शो करबै। ई अहाँके घर या लियौ ना तऽ। पैसा देबही कि फेंक देब? देबही पैसा? होटल वाला बुझल रे? हाँ। होटल वाला कते पैसा रे? 1750। 1750। ये खेलिए अहाँ, कतऽ से देब पैसा ये? एकटा फुटी कौड़ी कुछो पैसा नहि छै ये, भोर से गोली कुछ नहि भेल, कतऽ से देब बोनियो ने पैसा भेल छै भोर से। Don't speak, चुप। चुप, देखी अगर इंग्लिश अखनी देख लो, English. I am honest man, okay? Okay? What do you do? एकरा पैसा कथी लए दै छह तू? पैसा कहाँ छै? कतऽ से हम पैसा देबै? देखू केना पैसा केना करै धर छै। का बोले बाप रे। एहिमे पैसा छै कहाँ जे हम देब अहाँके? तोरा पिट्ठी के समड़ा खींच लो, बुझल रे? हाँ। सटकल ला। नहि हेतौ हमरा भैया, आबू एहिठाम बरू घरमे लए चल। बस। घरमे लए चल। हाँ, नहीं देख लेबै एकरा। ए हम जाइ छी, आइ सब समट के नहि आबै, एकर इज्जत प्रतिष्ठा कोनो अथी ख्याले नहि छै। हम जाइ छी एखन। तोरा ई आबै छी। ए, ए, उठो ना। आ, समरै छै एको रत्ना के हाथ, एको रत्ना के हाथ समरै छै? हाँ, चलू। भौजिया के पकड़ू ने भौजी एकरा है। भरिया, कथी भेल? कथी लए बुआ कोना करै छ? बाबू। कहू, की कहै छी, कहू तऽ। दारू सब कथी भेल से? बाबू, की बाबू। कहू? हाँ। फेर कहू, की कहै छियै? कन्या जैसे हमर हीरोइन मिली, हीरोइन। हेलो, सब बेच बिकिन के तऽ तू सब दारू भांग पी लेली? आ हाँ? आ तब जे छै से ओ बहुरिया रहे बाजार में अथी बेचे, तब तू की करली? ये सुनो। हाँ। किसे की भेल? बजो ना, मुँह में बास लड्डू ठुसा गेल? हाँ। हे। की कहा बाबू? हाँ। हटिया पर जरिए तरकारी बेचे हाँ। बहुनी नहि भेल छलै, आ तखन एकरा पहुँच गेलै, कहै छै कि जे पैसा लाबू। हम कतऽ से एकरा पैसा देबै? बहुरिया न सुन से। जानि कऽ तऽ आब की करबै एकटा बेटा रातिमे बहू के हाँ, हाँ छोड़ दे, एकटा बेटा बहू के आ एकटा काबिलो जे भेलै हेबा तऽ एहिसँ बेच के हेबा सब चीज हेबा खोपड़ी बनेने जाइ छै आब कन्नो के सम्हारबा बहुरिया एकरा अरे सम्हारब हाँ। कनि। बाबू हमरा नहीं हाथ रहेला एते तरकारी परकारी बेच के गाम गाम में घूम घूम के मौगी भए के तरकारी बेच के घर चलाय छियै आ तब जे ई हटिया बाजार में से ओना करते तऽ नीक लगतै हम नहीं रहब हम घर में नहीं रह सकब आब ना सुनो ना कनिए टा से पोसलिए पाललिए नमहर के लिए कहलिए बेटा नीके अथी हेतै आब ओना भए गेलै तऽ हमरा हेतै मारऽ सकबै हम मे हेतै हमरा संग मारल कन्ना के सम्हारबह तू सम्हार एकरा कोनो ढंग से एकरा चाहे डॉक्टरी से छै कि कथी लगा के छै धामी ओझा लगा के छै सम्हार एकरा तोरे से हम पलंग पर सुता रहो पलंग पर हमरा सुतै छै हे हे हमरा सुतै छै पलंग पर हमरा छोड़ सुतै दो छै छोड़ दो हमरा छोड़ दो, हमरा छोड़ दो। पलंग पर सुतै छै हाँ? छोड़ दो। हटिया बाजार में कोनो इज्जत प्रतिष्ठा नहीं रखलियै आ पलंग पर सुताबा हमरा हाँ, तोरा हेलीकॉप्टर उड़े हेलीकॉप्टर हेलीकॉप्टर आइ उ नहि इज्जत मारा। के तऽ नहि सोझे मारा, धजिया नहि उड़ा मारा। देलकै, जान हेलीकॉप्टर कतऽ में उड़ै जान छै कतऽ ई हाँ? भेलै। जमीन पर पैसा जानि के कऽ तऽ अथी पूरे नहि छै भेलै सब चीज नाश केलकै आब तो जे छै कनि एकरा कन्ना के सम्हारब सम्हार चाहे एकरा कन्ना के हेतै धामी ओझा लगा के हेतै डॉक्टर लगा के हेतै एकरा सम्हार बेटी कहुना के सम्हार बाबू हम कते पैसा लेबी ओ आप जे एते दिन बाबू! सम्हार सम्हारलियै आब कते हम नहि पैसा सकब लेबी? सम्हारेला अपन बेटा पोता पोती जते छै हाँ। सब हम एतऽ राखि दै छी आ जाइ छी हम अपन नैहरा दुख है कि सुख है जान बन करके हेतै हम करके खेबै तोरा हम ई दस रुपया लगल हम नहि रहि सकै छी आब बाबू नहीं जो बाबू जो ना, बाबू! छाती बाबू वाला तू हड्डी तऽ तोड़ि चलि जेबह ए बेटा के दशा तू देखते जा केहन छै ये हमरा के पाल देते बुढ़े हम पालबै हम बाबू हमरा के पाल देते रे बढ़िया तू जे छोड़ के चल जबा ई बेटा हमरा पाल सकते हाँ? तू जे छोड़ के चल जबा ई बेटा हमरा पाल सकते ई दरबिया तो बाबू की कौना करबै? समारा कौना एकरा समारा बढ़िया देखू तऽ बाबू बेटी नीक से कौना खा रहल छै समारा देखू ने नीक से एकरा खा रहल एकरा संग हमर कनि बात नहि हेतै। तू चल जबा तऽ हम मेरी मरि जेबै संसार में। कदरदानिया ने बुढ़िया छै हमरा के देख देतै छै। ये बाबू छियै कनि ओकरो तऽ लिहाज करू हमरा के देख देतै कनिया पुलिस काल के अवस्था में ई दारू पी के सबटा घर तर बर्बाद कर देलकै कनिया के गोर लागै छै यार कनिया के गोर लागै छियै ओ तुमको होश नहीं है ओ तुमको होश नहीं है हाँ? बाबू होश में आबू कनि होश में आबू देखू के छियै आबो कनि समर आबो समर कनि आबो समर आबो सम्हारो बाबू आबो कते सम्हारो पैसा लेबी कते पैसा लेबी बाबू रे पैसा की करबो देखी घर परिवार कते कनिया के ले कना कना के साग सब्जी बेच देखू के अरे पैसा लै खातिर हमरा ना हटिया पर चलि आयल छल अखनी कहै छै पैसा कतेक लेबू देखू ने तू एकरा संग नहि सम्हारता एकरा संग नहि घर सम्हारता हम पालबो नहि तोरा संग नहि हेतौ पालल जाइ छी बाबू हम नहि सकब नहि सम्हारू अपन बेटा के बाबू बाबू गो नहि हम जो गो जाइ छी। मरि जेबै ए हम बेटा लागै छी संग बाबू, हमरा हम नहि नहि सकब, हम पति जाइ पालन छी, हम हेतै जाइ छी बाबू, हम बौरिया जाइ छी, हम मरि जेबै हम मरि जेबै बाबू, हम जाइ हमरा छी। बूढ़ में के देखते बौरिया घूरा ना घूरा बौरिया घूरा ना घूरा मरि जेबै के देख देते गो बाप गो बेटा दरपिया पुतो भए गेलै के देखते बुढ़ेस काल में गो कलिया घूरा ना घुर जा घुर जा कलिया बुढ़ेस काल में हमरा के देख देते गो बाप बेटा के वएह दशा छै हे रामलाल आब ओ पुतो भए गेलै रे आब के देख जेतै रे गो खर्चा बर्चा पुतो चलबै छल हे रे बाबू सुधेर जो ले आबो रे आबो सुधेर जो हे आबो सुधेर जो बाबू हे रे आबै दिनसँ कहियो दारू नहि पी। नहीं न पीबी। कहियो दारू नहीं पी। देखी बाबू और फारसी हो गई जो अब राम कहियो दारू पी। बूढ़ में कहाँ पुतो भऽ गेलै अब। अब राम कहियो नहीं दारू पी। अब कहियो नहीं दारू पी। लच्छू नहीं पिया बाबू गो, नहीं पिया गो, एकेटा बेटा गो बाबू। पुतो गो भऽ गेलै, ककरा लए कऽ आब रहबै गो? क्लियर नहीं है घुर का। अब तू बगाल जेबी तऽ घुरि के एतै, ओ तऽ तामस से भागि गेलै। नहि कानी एतै, एतै लाबे जा पड़तै, लाबे जा पड़तै। कहियो नहीं दारू पी। गो नहीं पिया गो बाबू, आब नहीं पी दारू कहियो गो बाबू, नहीं पिया गो दारू। सब घर तू नाच लागलो बाबू, पुतहु रहे एकटा भागि गेल गो। ले उठ बाबू गो, उठ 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 ना, उठ के खड़ा हो ना बाबू रे बाबू, उठ के खड़ा हुआ ना। आ उठ बोले करे छै गो बाप, ककरा कहबै गो? एकटा पुतहु रहे, ओ चलि गेल गो, बेटा दरपिया, आब ककरा हम कहबै गो? नमस्कार दर्शक लोकनि, सादर प्रणाम। अखन जे अपने सब वीडियो देखलिए, अपने सबके केहन लागल? अगर नीक लागल तऽ नीक, भेजा लागल तऽ भेजा, कमेंट जरूर करब। और हमरे जकाँ दारू पीब कऽ सब घर द्वार जमीन जथा नहि बेचब और सम्हरब। दारू पीने ई बड़का भारी लत छियै, जो अपने के लत लागि गेल तऽ ओ लत छूटै नहि छै। ताहि दुआरे से अपने सबसँ विनम्र अनुरोध, अपने अपने सब सम्हरू, बिगड़ू नहि, तखने परिवार, गाम, समाज सुन्दर भए सकै छै, सभ्य भए सकै छै। ताहि दुआरेसँ अपने सबके विनम्र अनुरोध, वीडियो का कमेंट जरूर करब। धन्यवाद। नमस्कार यो भैयारी, दीदी, बहिन, काका, भैया, भतीजा, अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करै छियै? अगर नहीं बुझल ये तऽ एहि साइड क्लिक करियौ ने, अपने चैनल सब्सक्राइब हेतै, तखने ने अपने सबके नया नया वीडियो मिलतै देखे लिए। हमरो आरके खुश रहब, अहूँ खुश रहब।